फ्रिज लै जाय जाउ ये। फ्रिज लै जाय जाउ ये। घरायसी माल है, 2 साल के यूज भेल। घरायसी माल है, 2 साल के यूज भेल। हैं, कही ना ठंडा बेसी होइए, कही ना ठंडा बेसी होए, गरम में ठंडा, ठंडा में गरम। हैं, आदमियों के बर्फ बना दै है। तऽ सामान कोन बड़का भारी चीज है? 2 साल चेक कऽ के बेचै छियै। अबै जाय जाउ फ्रिज लेवला। ओहिमे तरकारियो सब रख सकबै। तरकारी कही, तरकारी कही ना। ये तरकारी। हाँ, अबै जाय जाउ फ्रिज लै जाय जाबै ये। आबै जाय जाउ ये, फ्रिज लेबै ये। ये बड़ सस्ता फ्रिज है, दोकान से 10 रुपया कम में देबै। अबै जाउ। 2 साल यूज केने छियै। हाँ, दोकान में रहियौ, मकान के शोभा बढ़तै। अबै जाउ। घर मालिक दोकान के तोड़ ताड़ के फेंक देलकै, ताहि दुआरे फ्रिज। रामायण कहै है चढ़वा मारते मारते हम ओहि पर बैठे नहि छियै जे जोर से हल्ला करतै। लाउड स्पीकर हमरा लग नहि है, तऽ जोर से बजबी तब ने लोग बुझतै। दुकान वाला अपना आर दुकान के तोड़ देलकै ना दुकान के। हाँ। ताहि दुआरे कहले दुकान के तोड़ देलकै, फ्रिज लेबै ये। से बात बजतै, से बात बजतै। बजबै तऽ सात चारि गो बाजल। जोर से, जोर से कही ना, जोर से कही ना जे फ्रिज लेबै, ई बात नहीं कही। फ्रिज लेबै ये। मिर्गी चढ़ि गेल भूत मिर्गी वाला। कहले जोर से बजले तऽ बजलियै। कह फ्रिज लै जाय जाओ दीदी, सुनियै। फ्रिज लै जा जाओ ये दीदी साहब। देखियौ ना, फ्रिज है बड़ चीज। गै, ओकरा कैला मना करै छी? देखा छी। ई है फ्रिज, ओकरे टा के नापि कऽ लेने छी। नहीं, हम तो फ्रिज तो देख ली, मुदा ओकरा देखी तऽ हमरा अजीब लगे। ए भगवान बने ने, ओना जे मजाक उड़ेलही तऽ बुझि ले। एकरा भगवान बने? तऽ भगवान नहीं बने ने। मतलब सीधा ऊपर से आइले, माता बाप नहीं जन्मे है? आ तोरा जे मुंह हो एते दूर चीरल, तऽ भगवान देने हो कि अपने सब मतार बाप हो चीर देने मुंह के? ओ तऽ हम साउस के गारि पढ़ते पढ़ते मुँह चिर्री भऽ गेल। देखा, तऽ साफ के तहिना गाड़ पड़े तोरे। तहिना देखा। ओकरो बाप मुड़िए पर मारै छलैया, मुड़िए पर मारै छलैया, तऽ जे कलसैते गर्दन से तर घुसि गेल, ताहि पर नहि बढ़लै छड़ा। आइ गे, हमहूँ अपन बेटा के मूड़ी में मारै छी, आइ के बाद नहीं मारबै नहीं तऽ। हाँ, मुड़ी पर मारला से कथी कहैया, ब्रेंड के असर भऽ जाइए। छोटका दिमाग पर मारबी तऽ पागल भऽ जाइ है। तऽ बच्चा के मुड़ी पर नहि मारऽ चाही। देखै छी, सबटा भोगै। आ कहली कथी? हैं। ई फ्रिज कते में दै छी? फ्रिज है, फ्रिज है। उहे फ्रिज, हम सब फ्रिज कहै छी। फ्रिज है। फ्रिज। फ्रिज। मार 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 चढ़वा मार कले तो बेचऽ लए आयल छी कि झगड़ा करऽ आयल छी? फ्रिज हमको। तऽ फ्रिजे पर या फ्रिज लू या। हम नहीं ले। हे दीदी, या बड़े दोकान में सेब सब जे तऽ सुखा जाइए, सब फ्रिज में दऽ देबै, गदिया के हरियरे हरियरे भऽ जेतै। लाल सेव केना हरियर भऽ जेतै यौ? ये हे बात कहै छी, फेर से जेना गाछ में फड़ै है, हाँ। तहिना ओ फ्रिज में फड़ि जाइ है। मतलब आरो फरि जाइ है? हाँ हाँ, आउ ने, ये नहीं आउ ने। ये देखियौ। हाथ केला पकड़ै छियौ? गदा के हमरा से देखी। हाँ, चल भाग कट कट। हमरा मरद मानुष के जे हाथ पकड़ै छै तऽ हमरा लाज भऽ जाइत रहैए। एमहर आउ ने। हाँ, कहू ने। कहलियै कि हमर दोकान में केओ चोरा के लऽ जेतै कि, तै ला हम कहलियै। गो तोरे जकाँ सब चोर है आइ काल्हि, सबके सब चीज है, कोइ नहि चोर नहीं। अहाँके केना पता चलै हम चोर छी कहिके? या दैया के सही में नहीं नहीं। वाह ले। बगिया बा का बेचे का के लिए चला गाड़ी। कथी कहले? कहले बगिया बा, तोरा बेचे के हक ले, चला गाड़ी बेचे। अगाड़ी बेचबही? यौ, एगो मऊ ना एगो मौगी आबा, केहन चोरी है यौ? हमर बेटा है ना, तै पर हमरा मजा। हम कहै छी हमरा 10 गोरा बीच में बाप नहीं कह। हाँ। तऽ मोगिया बाप कहि लाज। वो लाजे। देबा कि ना? अरे ओना कला करै छ, मारबो कि ने? गदा के 40,000 ने लेने छियै, यहाँ 35,000 में लऽ लू। कते दिन यूज भेल है पूरा? गदा के पूरा। 2 साल, 2 साल। देखियौ, दोकान में लोक नहि यूज कऽ कऽ दैया, हम एकरा प्रैक्टिस केने छियै। हाँ। 2 साल एकरा बढ़िआँ से चलेलियौ, कोनो शिकायत नहि। तऽ ई सेकेंड हैंड भऽ गेलै तऽ आधा पैसा में देबै ना? कथी second hand? Second hand, second hand fridge है ना ई। सेकेंड हैंड ना है, फर्स्ट हैंड है। फर्स्ट हैंड है तऽ 2 साल चलै नहि छी ना एकरा। दैयो, 2 साल चलेलियै तऽ हम अकेले चलेलियै ना, तऽ ई अकेले तऽ फर्स्टे हैंड भेलै ने, छोड़ा के तऽ भीड़ो नहि दियै। तऽ दोसर कथी, 10 गोरा चलबी तखन सेकेंड हैंड होइ है। हाँ, लू ना, 35,000 में लू ना। हे गेट के जे खोलबै तऽ बड़ चिकन। कोई नहीं लेला। कथी कहलियै? कहलियै ने लै ले। देख देख, हमरा बेटा पहिया कैला ढारै छै। अरे झूठ, इतना से झूठ बजी छै? हैं? थोड़े फुटतो तोरा। ओकरा भगवान है ओना बने तऽ ओकरा तऽ झूठ ठहरा देलियै। तखन तऽ खाली भगवान नहीं, मोटा गे दैया गे, तऽ तू लेबे कि हमरा से लड़बे से कह। ओकरा पतो नहीं है बच्चा के ना होलै यौ। कथी कहै छी? कथी? फ्रिज दोसर ठाम नहि 30,000 कहै छलै, अहाँके 35,000 कहै। हँ। मौगिया गे दैया। कथी भेलू ने? दोसर जगह 30,000, हमरा 35,000। और मूर्ख छी हम, हमरा ठकै छियै। गे तो बात रे बुझै छै, जकरा कहलियै 30,000 तकरा पर 5,000 रुपया हमरे पर है, तऽ कथी कम नहि करबै? बुझलियै? लानल देखियौ ने फ्रिज। आँय? टांग दुखाय पर चढ़ा जाना। तब उतर के लए गेल है। तोरा हल्ला कर। कम मारिए छाड़ा लोथे एक मरद के भार। ये ये मनाउ तऽ। छाड़ा नहि सकै। तऽ एकटा बात हमरा कहू, फ्रिज लेबै तऽ एकरो देबै फ्री में? हमर काम धंधा कऽ देतै की? दोकान में एकरा देखते तऽ भीड़ भऽ जेतै बहुत सामान। ककरो धिया पुता जे बदमाश रहै है, छोट छिन रहै, तऽ लोक धिया पुता के कथी बुझे? खराब बुझे है। पहिला हमर खराब बच्चा जेहने है हमरा लग में ठीक है। तऽ अहाँ ओकरा ऊपर केला ठेला में रखने छी? एहि में आइ फ्री है ना? नहि छी हम फ्री। बौआ रे, जाउ ने हमरा नहि। खाय पियला देब। एहन आदमी हम कहियो देखने नहि छली, सब दिन देखबै तऽ एना बड़ा करबे खुश हेबै। एना करबे। हाँ। एकरा लऽ कऽ दऽ देबो, बियाह कऽ लेबिहे तऽ हमरा घरे चलिहे। हे, खाना पीना बड़ हमही बनबै छी, तोरा नहि बनबऽ पड़त। तऽ पागल भऽ गेल छी अहाँ? घरवाली तऽ नहि? तो पागल छै भऽ गेल। मरद मनुख पुरुष के तू खीर कीनै छियै, मनुख बिकाय है। तऽ सुनू ने पहिले। दिमाग नहि। हाँ। तोर तऽ बड़ा दिमाग। हे, लेबे तऽ ले, बात नहि करहे, पानि पड़े हमरा हम जाइ। देबै अहाँके एहिके 15,000, ओहिसँ बेसी हम नहि देबै, कैला कि हमरो दोकान दौरी नहि चलै लॉकडाउन में है। भैया कहै छी दऽ दे 15,000। ले ना, ल ना, ले 20,000 कऽ दही ना। बा- बीस नहि हजार लेबै। कऽ दही ले। हे देखी ना पलक केहन है, देखी ना, खुट दबर लागि जाइ। हाँ तऽ सबके खुटे दबर लागे, फूट दबर कोई नहि लागे है, सबके पलक एहने होइ है। लेबै तऽ जल्दी लिअ, दोसर ठाम जाय हाँ तऽ पड़तै। देबै तऽ जल्दी दियौ हमरा। अच्छा, ल दोकान लू, ल लू। चलाबऽ पड़त। रे छाड़ा, फ्रिज में नहि भिड़िए, ओकरा अकेले उतारऽ कहियो। हाँ तऽ पूछि देतै ओही ठाम। उतारबै तऽ 500 रुपया लेबै। हाँ आ जा। हँ, आबै छियै। जा जा द या गा द या गा एक नंबर सानून है। जमाई गे जमाई, हम कहै छली हमरा लग नहि जाउ, एहन चंडाल बाप शकुनी मामा जे। से नहीं है गा, तते भारी है ना, तते भारी है ना, एगो मरद के कोरा लही, ओकरा लही बात बड़ा। उठाउ, हम उठाउ। उठा के देखी तऽ। हम उठाउ। नहि। गिरा देबै तऽ। गिरा गिरा। ओना कर छै या लून। टाका तोरा देने आयल छै, दबले दबले मार छै। नहीं जा बाबू, तोरा क्या कर है? ओना ओना नहीं करियो, हमरा बाबू के क्या कर या या ना। देखी तऽ कते निमन घोड़ा सन के मुंह बनौने छी। अहूँके तऽ कुत्ता सन है ने, तऽ कुत्ता घोड़ा तऽ। देखी बौआ रे, हाँ। घोड़ा या कुत्ता मिल कऽ आ सुगर संगे बेच ले। बेच ले। पागल छी? हम सुगर सन छी? आ तो पागल छै जे हम कुत्ता सन के छी? हम अपन बॉडी हमरा के कते सन- मेंटेन कइने छी। आ हमरा सन के कुत्ता रहिते तऽ गाँव में झगड़े नहि होइत। तोरा तऽ कुत्ता के भूख होइ छै, भौं भौं भौं। लेबे तऽ ले, जल्दी से, हमरा लऽ बात लै नहि छी, बान्हू। सुनू ने, 2 दिन बाद हमर घर वाला ने कतार विदेश से पैसा भेजतै, तखन हम आके दऽ देब हमर तऽ दोकान। 2 दिन के बाद फ्रिज के दाम बढ़ि जतै। अखनी लॉकडाउन होइया, देखै छी केना बारिश होइया, बढ़ि जतै। नहि बढ़तै, बारिश में आरो तऽ ठंडा। 20,000 देबऽ पड़त, 20,000 देबऽ पड़त। लेबाक हो तऽ ले, नहि तऽ चल आ, जाइ छी। ठीक है, हम दऽ देब, लेकिन एकरा ओतऽ राखि दिअ पड़तै। कतऽ? 20,000 ठीक है, राखि देबै की। आ उतारना गेल जे 500 रुपया। उतारना कहल के 500 रुपया केना देबै? ओकरा कैला मारै छियै यार? हाथ में बजर नहि गिर पड़ै यार। तोरा मुँह में लक अथी कथी कहै लकवा नहि गिर पड़तौ तऽ। रे, बेच लेबे कि एक बेर आरो कहबह ला के दोसर गहिकी के? दोसर ठाम जाबऽ तऽ कहू तऽ 10,000 रुपया, तब की करबै? सेहो बात है, ठीक। नहीं नहीं, वो कुछ नहीं बदले। हमरा कहल की गौआ कैला करै छी? स्थिर से उठबऽ पड़ैया, दूगो मरद के बजा ना। एना है ना, आइ से पहले बाऊ जिंदगी माई जिंदगी से फिर से देखै छी। आब देखी, आब हमरा जिंदगी में तऽ देख ले, हम ही लऽ के एलियै। कनत कतऽ ठेला पर बिकाइ है। चलू ना तऽ राखि दुनू। तोरा जिंदगी में केना फ्रिज बेचतै? अरे बेटा, सुन ना, जो दूगो मरद के बजा के लाग, हमरा बुते सकबै हम? हमरा बुते नहि होतै, तू लचक लचक के जा तब तोरा बुते होतै। जाउ ना, जाउ ना, मरद के बजा छड़ा के। बाप जेठ भऽ गेल हैया, की कहू। बापू जेठ ने, बाबा जेठ, बाबू देखले? जेठ तऽ बहुत चला पुरान होता। भऽ गेल। चारि गोरा के सामने में बेइज्जती तू करबै छै, बंगा पता तोरा दिमाग ना। तू तऽ अपने बाप के गारि पढ़ै छ कैला? बाप के कैला गारि पढ़बै? तोरा पोता हैं? केना कहला? तोरा ससुर के। ये। जाउ। दूगो मरद के बजा ना। जाइ छ। जाइ छियै। ए सुखराम, हे हे, यनी आबै, यनी आबै, कनिका काम है। यही सुखराम? गदैया गए, हमर दियादनी के बेटा है। हाँ, यनी आ। आ कतऽ गेलै विनोद? या बौआ, या विनोद, या यनी आब, यनी आब, देखी। तो सबके नाम अहाँके बुझल है? आ गाँव में यही सही अबै ओ छियै। अगर अहाँके ककर बेटा है? एगो दियादनी के बेटा आ है। एगो? आ एगो जाउत लगतै। अहूँके दियादनी होय? हाँ, पकड़ू पकड़ू जल्दी, नहीं तो पटक ना जात। है, आबऽ ना, मरद बुते काम होते, हमरा बुते होते? आ वो ना कर ना दू गोरा ये ले त मत ल ले कथी भेल पीपी अस्थिर ए, अस्थिर से है जा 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 माय जीवन में पहली बार डर होइए ई सब बौआ लेबै हे दीदी काल्हि खिना भोरे भोरे या परसों परसू हाँ। तऽ 20,000 रुपया रखना बैस रे बैस हाँ जो ना 20,000 रुपया के मुंह देखने दूधबा पिया के पोसली देह सुकुमार गीत गाना माई ऐसा न मारे हो है।